लोक उतरू उतरू बैठल जल्दी रहे उतरू तऽ बैठले रह जाइ छी जल्दी उतरू आबि अच्छा गेल रहतै अकेले घरे चल उतरू जल्दी उतरू उतरू चल पैसा दऽ देले तखन या बाकी है पैसा हाँ दऽ देलकै पैसा पैसा आयो देले ए सब पाइ देली नहीं हो आ, फिर गिरे देबे पैसा तो बाद में हो देखी तऽ। हाँ, जाओ। 50 टकिया हम चल, हाँ। चल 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 भुला जाइ छै गाड़ियो वाला सब रहै छै चढ़ै छै आ पैसा मांगे लगैत रहै छै बुझाइत रहै छै कि 1 रुपया 2 रुपया कमे देतै तेनती गला खोटै है लुक्कल सब है। आँय? आइ कि लोगक बज्जर खसै के महंगारी दिन दिन तते ने बढ़ल जाइ छै कथी ऐसन चीज है जे पर महंगारी नहीं बढ़ गेलै सबसे ज्यादा महंगा आ करुआ तेल के तऽ दाम घटबे नहि दू करै सौ है। रुपया हो गेलै करुआ हाँ। कोनो तेल हाँ। करुआ तेल हो चाहे मोटिया तेल हो चाहे कथी कहै छै पेट्रोल रे डीजल रे फन्ना रे चिन्ना रे सब पर धऽ के है एकदम आ सब्जी पैसा कते महंगा अथी। छलै देखलियै आँय? 50 रुपया कोबी भऽ गेलै सब्जी महंगाई तऽ की करबै खी तऽ खैबे करै छै लोक खतै कि नहि खतै आमदनी हेबे नहि करै आ महंगाई बढ़ल जाइ छै तें दुआरे जे है भरि महीना के सामान खरीद लेलहुँ हन बुझली हाँ। आब हम बीकानेर चलि जायब एहि सामान हम महीना भरि के नहि तो चलेबै फेर हिसाब पैसा से ओतऽ से चलेबै भेज हम सब देब चिंता नहीं करिए हम हाँ, भाभी बच्चा रहबै बच्चा के ना कर हाँ। अपना दुनू के मौगी मिल हाँ। के कुछो बना के खा लेबै तऽ के आ बच्चा रहे चिंता नहीं करिए आ ओ छाड़ा अकेले होतै घर पर जब आँय? चल भिन सरे गेलियै जे साँझ भऽ गेलै अखनी लौटलियै हन बाजार से होते पैरा तकत की कहाँ चल गेल कहाँ रह गेल खाली छै लेट लगेलकै हन हाँ, हम किदुन बता किदुन देलियै, हाँ। खरीदे लगलै सिंघार पेटार के सामान सब लेट लगा देलकै अच्छा जा दियौ हाट बाजार के दिन में लेट भइए जाइ छै कनी कथी भऽ गेलै बौआ ला हमरा टेंशन लागल होत कि केना होतै केना नहि अकेले चल चल तऽ लेते नहीं है सामान सब चल चल चलो हमरे बदनाम करे छै बदनाम हम बात लेकिन ठीक बात कहि रहलियौ हन बौआ छै रे चुनालाल जा रे ले रे बड़ी कचरी सामान दिलियो बौआ मैं रूपनगर की रानी हूँ दिल किसको दूँ देखियो ये भौजी तू हमर जान छे तू ही तो हमर आधार छे जिंदगी के जान छै आ जहान छै आय आय जान जान तऽ घर में रखू ना बनता था आय बाप रे बाप अहाँ के पता नहीं है ई कोन दुनिया के लोग है उ वही दुनिया के लोग है जकरा अपना समाज में कोनो जगह नहीं है नहीं ऐसा कोनो बात नहीं हम हमरा समाज से कोई मतलब नहीं है हमरा केकरो से कोई मतलब नहीं है अरे हमरा मतलब बस नहीं है सिर्फ अपना बच्चा से मतलब है एकरे कारण ने जे समाज अहाँ के जे बाहर देने है बारह आय, दियो चाहे कुछ भी हो जाए भोज भात में नहीं बजावे है पानी नहीं पिए दे है आय, हमरा ओहि सबके कनिको गम नहीं है हमरा ओहि सबसे कनिको दुख नहीं है कि हमरा समाज बांट देनी है हम तो बस बस अपना जिगर के टुकड़ा के अपना से कहियो से अलग नहीं कर सकै छी कहियो नहीं कर सकै छी अहाँ छियै एकर ही तऽ हम छियै ई सब की कर लगले आय, तोरा हम कहै छियौ ना जल्दी से सब खोल दे बेटा तू बात मान हमर तू तू ई सब कहियो नहीं करियो ठीक ना गे हम नहीं खोलबो गे गे चल हट हट अतः से नहीं तू एना नहीं कर रे ना आय, कथी आय। करै छै रे अरे मन सा हट ला कि ना रे आय, देखियौ रे हम तोर बाप छियौ आय तू एना किया छलै छै हमरा जे हमरा रूप रंग के उजाड़ के कोशिश करे ना ओकर मन है हम मुंह के नोच लिए गे समझ ले बेटा देखियौ देखियौ कते बात के छप पाई आय बेटा तोरा नहीं पता तोहर हम आई छियै तू हमर औलाद छे, तू एना करबे त लोग ल जतौ। ठीक है तो कहे समाज के लोग हाँ? ल जतौ। गे हमरा कोनो चीज के परवाह नहीं है कान। खोला बउआ छ खोला। चल हट हट जाता से। देखियौ देखियौ। की होलो रे? कथी ला बात करै छै? हमर मेकअप नहीं उजार, समझ ले। समझा के उतार बउआ। सुन, अगर केकरो पता चल जेतै तोहर समाज के तो तोरा ल जतौ ओतऽ से, तोरा हमरा से दूर कर देतौ। हमरा ओहि के परवाह नहीं है। तो कोई मिनट समझ ले। अब वएह बात के चलते तऽ चापि कऽ रखने छियै, झाँपि कऽ रखने छियै जे समाज के लोक के पता नहि लगै। आ से देखियौ कते निखार कऽ रहलै हन मेकअप टेकअप कऽ कऽ। खोला बउआ खोला। तू सब छोड़ दे, खोला तोरा बिना हम कहिना जी सकबै। चल हट हट। खोल ना। रे मेकअप उतार ना, तू बेटा बनि कऽ रह ना रे, लोक सबके नहि पता लगता। बउआ हम तोर माय छियौ, हम भी तोर फुआ छियौ ना, बात समझी ना। ई हम तोर बाप छियै रे, ये तो बात बुझै छी। खोला बउआ खोला, ई सब खोला, नहीं अच्छा लगे। खोल ने जल्दी। खोल ना, खोला खोल ना। हट हट हट। पागल कहाँ के नहीं तो। की सोचै छियै? की सोचू हम? सोचल बात केकरा पूरा होइ छै? खरीद तऽ कते बात समझबै छै लेकिन बात नहि बुझैए। अभी बच्चा है, लेकिन कुछ दिन बाद वो अपने समझ जेतै। चाहे जे बने, जे भी कुछ हुए, मुदा हम अपना से कभी ओकरा अलग नहीं करबै। चाहे हमरा जे करे पड़े, हम अपना से अलग कभी हम नहीं कर सकै छी, कभी नहीं। हाँ, आ मैं छी तऽ अहाँके एते दर्द होइए, आ हम बाप छी तऽ हमरा दर्द नहि होइए। आइ हमहूँ जे भला ये सोचि रहलियै ओकरा खा, लेकिन बात नहि बुझैए। नहीं बुझ दियौ, एक न एक दिन जरूर बुझतै। चाहे जे ना रहे उनते रहतै, लेकिन हम अपना से अलग नहीं कर देबै, नहीं हुआ देबै। भगवान हमरा एकेटा औलाद देने यऽ और ओकरा बिना हम कोना जी सकै छी? ए हम अहाँ तऽ जनै छी कि ओहन भऽ कऽ ओ जन्म लेलकै, लेकिन चीज के झाँपे के कोशिश कऽ रहलियै, लेकिन ओ उघार कऽ रहलै। देखलियै ने केहन एक्टिविटी छै, पूरा छक्का नहि सिंगार करै है, बेटार करै है, एना में तऽ पूरा मोहल्ला के लोग जानि जेतै, तब तऽ देखारे ने भऽ जायब। नहीं। आ ओहि समाज के पता लगतै तऽ उठा कऽ लऽ जेतै। नहीं नहीं, एहन कभियो नहीं होतै, कोई नहीं जानतै। हम ओकरा घर में रखबै और हमरा घर में से उ कतौ नहीं जेतै। एहन कऽ देबै जो घर से बाहर तक नहीं एतै, कोई नहीं जानतै। अहाँ की बाजि रहल छी? एहन बात नहीं बाजू, ककरो पता नहीं चलतै, ककरो नहीं पता चलतै। चाहे जे होय, जे भी कुछ हो जाए, मुदा जब तक हमरा शरीर में प्राण यऽ तब तक हमरा से ओकरा कोई अलग नहीं कऽ सकैया, कोई नहीं अलग कऽ सकैया। अहाँ एना नहीं बाजू। अहाँके तऽ पता है न उ नर है न नारी है। यदि ओहि समाज के पता लागि जेतै तऽ आइ नहि काल्हि ओकरा दिही पड़तै। नहीं। ओहि समाज में ओकरा भेजे पड़तै। नहीं नहीं, एहन कभियो नहीं होतै, कभी नहीं भऽ सकैया। अहाँ फालतू फालतू बात मत बाजू, एना हम कभी नहीं कह सकै छी। अरे जे बच्चा के हम पालली पोसली, जे बच्चा के हम जन्म देली, हम ओकरा कते छोट से हम पालली पोसली, अपना गोद में खिलेने छी, ओकरा हम अलग जगह भेज देब, ओकरा हम भटकेला वहाँ के खाना देत कि नहीं देत, ख्याल रखत कि नहीं रखत। नहीं, हम अपना बच्चा के हम कभियो अलग नहीं कर सकै छी। अहाँ ई बात कभी नहीं बाजि सकै छी, कभी नहीं, एहन कभी नहीं हैत। जखन पता लागि जेतै ना आ लऽ जेतै तऽ अहूँ नहि रोकि सकै छियै ना हम रोकि सकै छियै, बुझलियै? अहाँके नहीं पता यऽ, एक माँ के ममता के सामने भगवानो जी बेबस भऽ जाइ छथिन। नहीं, हमरा हमरा अपन औलाद से भगवान जी कभी नहीं अलग कऽ सकै छथिन, कभी नहीं भगवान अलग कऽ सकै छथिन। चाहे जे करे पड़े, चाहे हमरा जेकरा से लड़े पड़े, लड़बै, मुदा अपना बच्चा के, अपना औलाद के एहन जगह हम नहीं भेज सकै छी जहाँ से कि कभी लौट के नहीं आवे। देखू, हम बेर बेर सच्चाई अहाँके कहि रहल छी, लेकिन ओहि पर अहाँ पर्दा डाले के काज कऽ रहलियै हन। जे बात सोचै छी ओ बात नहि भऽ सकै है। देखू, अहाँ हमरा बुझि पड़े कि अहाँ बाप नहीं छी, अहाँ कसाई छी, कसाई। अहाँ हमरा बच्चा से अहाँ बहुत दूर रहब। आइ के बाद अहाँ हमरा बच्चा के हमरा बीच में नहीं आयब। एहन कभी नहीं भऽ सकैया, एहन कभी नहीं भऽ सकैया जे हमरा बच्चा के हमरा से दूर करे, कोई नहीं करे। और अहाँ चुपचाप रहू, अहूँ के हम पास में नहीं आवे देब। गे माई, तोरा की भेलो गे? आय नहीं बेटा, तू हमरा से कहियो अलग नहीं होइए, तोरा कोई हमरा से नहीं दूर कर सकता। गे त कहाँ हम दूर जाइ छी ओए? अभी तो हम छियो तोरे सामने में ना। नहीं बेटा, तोरा हम जेना जेना कहबो तेना तेना करिए। तू कपड़ा सब छोड़ खोल दे, तोरा बात मान, तोरा हमर जिंदगी छ, जब तक छ तब तक हम जिंदा छी। तोरा हमरा पता कुछ भी का समझ ले, लेकिन ई बात कखनो नहीं कहिए। ठीक से ई छै। गेटअप सब हटा ले। ठीक छै, तू जेना रहबे तेना रह, मुदा घर से कभियो नहीं निकल, तू घर से नहीं निकल। हम तोरा बिना नहीं जिया सकै छियै बेटा, नहीं जिया सकै छियै। हम केना रहबै? हमरा भगवान जे भी कुछ देलखिन हमर औलाद छै, और भगवान हमरा तोरा से अलग नहीं कर सकै छथिन, नहीं करथिन भगवान ने। हम तोरा कहीं नहीं जाय देबो, कहीं नहीं जाय देबो, बुझले? गे हट ना गे, बाल हमर उजर गेल, केस हमर सबटा उजरल जाय है, तू उजारै छ। आँय? चल हट। हे, छुपला से नहीं हेतौ, अनार फाटि गेलै, अनार में से दाना मार्केट में पहुंच गेलै आ ओकर भाव लग गेलै, बुझलही ना? जे बात के डर छल चालू भऽ गेल, बुझाइ कोनो बियाह के चल चल चल, एहने भऽ सकै छै। अरे के छी अहाँ? रुक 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 रुक, ए कत्ता जाइ छी? रुक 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 जरा, छुपावे से कुछ नहीं हेतौ, बुझलही ना? सब मालूम पड़ गेलै, अनार फाटि गेलै, अनार में से दाना मार्केट में पहुंच गेलै आ ओकर भाव लग गेलै, बुझलही ना? अब ओकरा निकाल बाहर, हम अपना समाज में लऽ जेबै। अरे अहाँ उ के जेहन के कहलक ई बात सब? के कहलक? हमर बिरादरी के है आ हमरा पता नहीं लगते रे। हाँ? पता पता ना, जल्दी से वो ओकरा निकाल, ओकरा हमर समाज में बहुत इज्जत आ मान सम्मान मिलते, तोरा समाज में नहीं रे। अरे अहाँ जे सोचै छियै से बात नहीं है। की किया बात नहीं है रे? की बात नहीं है कह? एहने भऽ सकै, हम तो अपना से कहीं नहीं जा सकते। नहीं, नहीं। निकाल गे, निकाल ओकरा बाहर। ओ चाहे जो किल्ली के कब तक किल्ली लगा के रखबही? तोरा हाँ, हमरा एक ना एक दिन हमरा समाज में ओकरा चाहे पड़ते गे कि ओकरा भगवाने बना के भेजलकै हमरा समाज के लिए। जल्दी निकाल, नहीं तो हम किल्ली तोड़ देबो। चाहे जे आ जाए, चाहे जे भऽ जाए, हम तोरा नहीं जाए देबो। नहीं, तोरा हमरा से दूर कोई नहीं कर सकै छौ, हम तोरा नहीं जाबो। देख देर नहीं कर, नहीं तो हम घुस देबो ना तो बहुत बुरा होतो। जल्दी से निकाल के निकाल। नहीं बुआ, नहीं, तू कतौ नहीं जेबी, तोरा कोई नहीं लऽ जेतौ, तोरा कोई नहीं हमरा से दूर कर सकतौ। के हम लऽ जेबै के हम अपना समाज में रखबै गे, तू कथी ला चिंता करता? हम बहुत ओकरा प्यार देबै, बहुत दुलार से रखबै ओकरा के। गे सखी, गे सखी, के बाहर निकल गे, के तोरा ले आएली हन के, जल्दी निकल। गे सखी, हम आबि रहल छियौ गे, गे आबि रहल छियौ हम। नहीं, नहीं, बेटा, तू नहीं जा, तू नहीं जा, नहीं जा, नहीं, नहीं, सुन, नहीं, नहीं, तू नहीं जा, तू नहीं जा। अरे हट। गे आगे। गे साथी, गे कहाँ गे छी गे? हैया छौ गला के मिल गे। गे गे सखी गे, गे तोरे ला तो हम एते दूर से एलियो हन मिले लगे। चल हमरा समाज में तोरा वहाँ बहुत मान सम्मान भेटतो, लाल प्यार से रखबो हम। चल। गे सखी की? गे इएह दिन के तऽ हम इंतजार करै छलियै कखन हमरा बिरादरी के आदमी एतै आ हमरा लऽ जेतै। हाँ चल चल चल, चल। अब देर नहीं कर, बहुत देर भ गेलै, चल चल, इंतजार करे हमर गुरुजी वहाँ पे, चल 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 चल। नहीं, तू नहीं जा सकला, छोड़ दिया हमरा बेटा के। ये छोड़ दे के छोड़ दे। नहीं। अब यहाँ नहीं रहतो ई, अब हमरा साथ दे दे, चल चल। देखो अहाँ जे कोई छी अहाँ चलि जाओ, देख ले। हमरा बेटा के छोड़ दू। अब बेटा से मोह माया छोड़ दे कि हमरा समाज के है, तोरा समाज के बिल्कुल नहीं हो। चल छोड़ छोड़ छोड़, जाओ वहाँ से भाग। हम आके गोर भाग, पकड़ै भाग। छी, हमरा बेटा तोरा के गोर गोर पकड़े से नहीं कुछ होतो, पकड़ के भगवान से पकड़, जो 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 बाजियो ना कुछ। जो नहीं। जो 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 चल हट भाग, चल जा चल। अब ये रोना धोना से कुछ नहीं होतो, चल जो। भगवान, हमरा कोन जनम के कोन पाप के बदला लै छी? अहाँ हमरा बिना औलाद के बनैती तऽ हम सही लेती, लेकिन अहाँ औलाद दऽ कऽ अहाँ हमरा से दूर कऽ देली। भगवान, हमर की गलती रहे? भगवान, एहन अहाँ दुश्मनों के साथ नहीं करबै। जब हमर बेटा नहीं है तऽ हम जी कऽ की करब? हम जी कऽ की करब? चाची, हम कुछ कर लेबै, हम जी कऽ की करब? हमर बेटा चल गेल, नहीं हम जी सकै छियै। कथी ला पागल भेल छियै आँय? हमरा छोड़ दू। अहाँ तऽ पहिले ही के कहने रही ना, एक न एक दिन ई बात हेबे करतै। आइ हमर जिगर के टुकड़ा, आइ हमर अपन बच्चा हमरा से दूर भऽ गेल। आब हम केकरा देख कऽ जियब? के हमर सहारा बनत? नहीं कानू, नहीं कानू। आब हमर जिंदगी कोन काम के? एमे हम अहाँ कुछो नहीं केलिए, ई तऽ भगवान के मर्जी छलै, एक ना एक दिन होइए के छलै, बुझलहुँ कि नहीं? ताहि दुआरे अहाँ किया व्याकुल भेल? चुप रहू। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै, आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।